मामा यदि अपना से मुंडे फंसि जाए तहन की हेतै? अपना लग तऽ कोनो पकिया सबूतो नहीं है। से तऽ ठीक है, मुदा बीरुआ गप सबसे लागल जे सब करामा ओकरे छी। पाहुन अपनो किछु विचार दियो, अना बैठला से काज नहीं चलत। अहीं कहू, आइ 7 दिन भऽ गेल रामलाल भागिन जे गेल से अखन धरि घर पर घुमि के नहि आयल, जे कि बीरू के संग गेल रहे। बाप का विचार में जरूर छे, एना भेलै तऽ भेलै किया। हमर इएह विचार है, अहाँ सब केसक चक्कर में नहीं जाओ, फक्कर बना दे। ओहिना तऽ फक्कर छेबे करी, अहाँ बुजुर्ग छियै, बुझिते हेबै थाना पुलिस माल वाला के होइ छे। अहाँ के जे मन हुए से करू, हम के रोकनिहार। मामा काका ठीके कहै छै, केस फौजदारी के चक्कर में नहीं पड़ू, केस फौजदारी के चक्कर में नहीं पड़ू। जे भेलै तकरा बिसरि जाए और मुदा सतर्क रहे। सतर्क तऽ रहबे करी, सतर्क तऽ रहबे करी, ई बड नीक बात कहलहुँ। मुदा छल बुद्धिक सतर्कताक आगू में चुप बुद्धिक सतर्कता फैल रहै छै। अना जे बिसरऽ लगबै भागिन तऽ कहियो अहूँ पार भऽ जायब, कहियो हमहूँ, आ कारण ई कहियो पूरा समाजो पार भऽ जेतै। कारण ई जे ओकर हिम्मत बढ़ि जेतै, ओकरा जे मन हेतै से करतै, अपन मनमाना करतै हरदम। मामा इहो बात बाते वाला नहीं है, बड़ी दूरक बात कहलिए। हमर बेटा गेल तऽ गेल, मुदा दोसरो के बेटा नहि जाय तकर जोगार अवश्य हेबाक चाही। एकर बीड़ा तऽ हमरे उठाबऽ पड़तै, कारण हम भुक्तभोगी छी। समाज से सहयोग लेबै, हमरा पूरा भरोसा अछि जे एहि बीड़ा में समाज अवश्य सहयोग करता। मैं कान नहीं कमजोर छै, नहीं बुझै छी, समाज जेमरे गिर तेमरे भीड़ लगबै छै। कखनो कखनो सेहो होइ छै, मुदा हम जे एना सोचबै तऽ समाज मौका हुसि जेतै। नीक मौका के फायदा उठेबाक चाही। तू कान में शांत रह, धैर्य राख, संतोष कर। मुदा हम बीरू के छोड़बै नहीं, केस करबे टा करबे। भारत में विधायिका, न्यायपालिका और कार्यपालिका ई तीनू भ्रष्ट छै, मुदा तीनू में कनियो ने कनियो कतौ ने कतौ जान छै, तैं ई भारत चलि रहल छै। भागिन देखियो तो घर में कोनो रामलाल भागिन वाला कोनो कागजो पत्तर या जाओ जल्दी, आ जल्दी लऽ के आओ, थानो जा पड़ते। ठीक छै मामा, अबै छी अखने। सार नहीं मानबै, अहाँ जे मन होइए से करू, हम जाइ छी, लखन भैया के तबियत खराब छै। रुकू, बैठू, जे काम ले आयल छी से काम करू ना। ई लिअ मामा रामलाल भैया वाला कागज पत्तर। वाह वाह रामलाल भागिन, काज तक तू बड़ा पकिया केने छे। झामलाल भागिन देखियो, यह छे थाना में एसडीओ लग आ कलेक्टर लग देल गेल दरखास्तक 2 कॉपी। ई सबटा कागज राखू बढ़िया से, बड काज दे। ठीक छै मामा। चलू अखने थाना पर केस कऽ दै छियै बीरू पर। चलू। सार रुकू रुकू, कतऽ जाइ छी दुनू मामा भागिने? कियो की बात? कतऽ जाइ छी दुनू मामा भागिने? जाइ छियै थाना। बीरू पर केस करेला जे कहने छलहुँ अहाँके। हमर विचार है जे अहाँ सब केसक चक्कर में नहीं पड़ू। तब की करू? समाजे में फरिया लिया। समाज में मुंह देख मुंगवा वाला फैसला होइ छै। पंच भगवान जमहर खीर तमहर भीड़ लगा दै छथिन। ई फलाना बाबू छियै, हिनकर गलती के गलती केना कहबै, हिनकर प्रतिष्ठा चलि जेतै। एहन तरहक फैसला होइत रहैया। जँ कतौ नीक फैसला होइया तऽ उमहर बात के वक्ता के शांत नहि रह दैया। सर हम छी कि ने उचिते हेतै। समाज पर तऽ हमरा बड विश्वास यऽ, मुदा समाजक जनप्रतिनिधि स्वार्थ में अपन कर्तव्य बिसरि जाइ छथिन। अहाँके कोनो तरहक दिक्कत नहि है, हम छी। अच्छा एगो गप कहू, यदि हम थाना में केस करबै तऽ अहाँ कतेक मदद करब? हम किछु मदद नहि करब, कारण एहिमे हमरा बड नुकसान अछि। एहिमे अहाँके की नुकसान यऽ? अहाँ जँ दृढ़ संकल्पित छी जे बीरू पर केस थाने में करब तऽ हमरा अपन नुकसान कहे पड़त। कहियो न दालि में कुछ कारी छै। नहिये मानबै? नहिये मानबै? नहि, हम तऽ नहि मानब। हम बीरू पर केस करबे करब, जे हेतै से देखल जेतै। तऽ सुनि लिअ, जँ अहाँ बीरू पर केस थाना में करबै तऽ हम फंसबै। केस सँ वा कोनो जोगार सँ अहाँके भागिन आब घुरि के नहि आयत। ओना अहाँ केसो करब तऽ अहाँ नहि जीतब, ई guarantee. Police, DSP, SP, collector सब हमर छी। बेकार में अहाँ सब लफड़ा में पड़ि जाउ। से अपन सोचि लिअ, हम जा रहल छी। भागिन चलू आब घरे पर, समाजे में फैसला करब। समाज की कहै छथिन ताहिके बाद अगिला कार्यक्रम करब। चलू मामा। हर आदमी ने अपन गलती के छुपावे के लेल कोनो कला के इस्तेमाल करै छै। चलू घरे पर चलू आब। मामा यो मामा, हम नहि बोलै छलियै जे रामधुन कुमार गड़बड़ आदमी छै। बात आता आगा जेते लसगर घर लोग दुनिया में केओ छैहे ने कि हिनका एहन स्वीट पॉइजन केओ छैहे ने। लागत जे एकटा पूर्ण आदर्श व्यक्ति के जे हेबाक चाही ताहिसँ कनियो कम नहि, लेकिन तरे तर हिनकर कर्तव्य देखियौ। कोई भी आदमी अपन गलती के छुपावे के कोशिश करे छै ना, ओकर कला चाही ना, सएह ओ केलथि। चलू आब अपना सब घरे पर चलू।